ई मिथिला हाटके तऽ सबसँ पहिले तऽ अहाँके की छै, अहाँ बहुत रास अहूँसब पढ़नही हेबै, देखनही हेबै। अहाँके नेपालसँ आओर जनकपुर धामसँ ई तऽ युगो युग बीत गेलै। अहाँके त्रेता युग कहल जाउ ने, ताहि टाइमसँ अहाँके जतेक हमरा सबके बुझाइमे अछि, जतेक हमसब जनै छी, ओहिसँ पहिनेसँ हेतै, एना हमरा नहि ओतेक बुझल, पर अपना बुझल अइ। जतेक हम रिसर्च केलहुँ, जतेक हम अहाँके बहुत परदादी दादी सबसँ पुछलहुँ, तऽ एहि अनुसारसँ अहाँके त्रेता युगसँ जब राजा जनक सीता माताके जब जे शादी भेलै, तऽ ओहि टाइममे जब अयोध्यासँ दशरथ जी बरियाती लऽ कऽ एलखिन राम भगवान, तऽ हुनका स्वागतमे पूरा मिथिला अहाँके सजल रहै। आओर तभी तऽ माटिके माटिके घर सब रहै, तऽ ओहिसँ अहाँके की रहै, एकटा घर सजाबऽके बात रहै। तऽ ई तऽ ओहू टाइममे एकटा राजा एकटा आदेश देने रहै अहाँके जनताके, एहिके पब्लिकके, तऽ ओहिके मिथिलानी दीदी बहिन सब सजेने रहथिन। तऽ हमरा एकटा इहे अछि कि ई एकटा बहुत विश्व तक लऽ जायके चाही। जेना मधुबनी पेन्टिंग कहिके छै तऽ मिथिला पेन्टिंग पर ओतऽ तनिका गवर्नमेन्ट, हुनकर सरकार सब बहुत एक्टिव आओर बहुत जादा कलाके एकदम प्रमोट कऽ कऽ हुनकर तऽ एगो मधुबनी पेन्टिंग अहाँ जतऽ सर्च करबै तऽ मधुबनी पेन्टिंग आबै छै। तऽ कतहु ने कतहु छै तऽ हमरा जनकपुरके पर अहाँके जादा बाजी एगो जीतके हुनका सबके अगाड़ी छै, पर हमसब आब एकर बहुत जादा रफ्तार अहाँके लऽ रहल छै। तऽ हमरो सबके उद्देश्य अइ, आओर हम अपन व्यक्तिगत नहि कही, आब सरकार सेहो छथिन लागल एहिमे। एहिबेरके बजटोमे अपने देखनही हेबै, अहाँके बजटोमे मिथिला हाटके तोइकेके अहाँके बजट सब आयल छै। तऽ कतहु ने कतहु हुनका सबके बहुत अहम भूमिका भऽ रहल छै। ई बहुत चर्चा पर चर्चा छै। तो आओर ई बजट भाषण बैगके देखनेमे काठमाण्डू केन्द्रमे सेहो व्यापक न्यूज सब आयल छै। आओर हमसब बराबर देश विदेशमे एकर कलाके प्रचार प्रसार करते रहै छी, एक्जिबिशन द्वारा, तकर बादमे प्रदर्शनी लगाके, वर्कशॉप कऽ कऽ। तऽ ई द्वारा सेहो अहाँके प्रचार प्रसार होइ छै।